और रोग इक्स के लगा देलहुँ ये, आ चटनी प्यार के चखा देलहुँ ये। आ चोरी चोरी कहिया धरि मिलब भौजी, मोहब्बत के नशा चढ़ा देलहुँ ये। आ चोरी चोरी कहिया धरि मिलब भौजी, मोहब्बत के नशा चढ़ा देलहुँ ये। ये भौजी एके दे, एके दे। कहिया तक चोरी चोरी ई मर्दबा कथी करै छै? आइए ये। आओ। ए, की तुम करै छै? कहाँ चली गई थी? अरे यहाँ पे हम चेरा चढ़ा रहे थे, यही वाला चेरा। चेरा चढ़बै छलियै? हाँ, तुम कहाँ चली गई थी? डॉक्टर यहाँ गेल छलियै। कहाँ जायब, आइ कई दिन से बीमार पड़ल छी। अहाँ एको बेर उनट के तकबो करै छी कि मरले कि जीले? अरे मौगी क्या बात करते हैं? हाँ? हाँ, अपना काम धंधा छोड़ दे और तुम्हारे पाछे रहे हर हमेशा। ओ बात तऽ हम नहि कहै छी जे काम धंधा छोड़ि कऽ हमरा पाछे रहू। अहाँके एको रत्ती माया दया नहि लगैया। अरे माया दया क्या नहीं लगे? हाँ, माया दया नहीं लग रहा है? अरे खाने में दिक्कत हो रहा है, पीने में दिक्कत हो रहा है, क्या चीज में दिक्कत है? खाओ पी बेसी लबर लबर मत बोलो, सोच लो। आई गेल छलियै डॉक्टर बात तऽ करता है। डॉक्टर कहलकै पहले पैसा लेकर के आएगा तो देंगे दवा। पैसा दिया, हमरा एको गो रुपया नहीं यऽ हाथ में। अब पैसा कहाँ से आएगा? पैसा कहाँ से? आबै छी घुमि के। अरे आउ न। अरे नहीं सुनै छी, कथी कहै छी? अरे कथी? क्या बात बोल रहा है? हमको टाइम नहीं है अभी, जाने दो, जाने दो। अरे सुनू ना यौ। अरे क्या हुआ? एनी हमरा कहलकै डॉक्टर के। अरे डॉक्टर कुछ भी बोले, हमको मतलब नहीं है। अरे सुनू ना। एक दिन ऐसा करेंगे, सल्फेट के गोटी आन के सोचे खिला देंगे तुमको, मारे देंगे। मेरा भौजी बुलाया है, भौजी लोग जा रहे हैं। भौजी के अनोखा गिफ्ट लाए हैं हम, गिफ्ट देंगे ना। कहाँ है? बड्ड कनिया लग मन लगै छला हन। अरे दी। बड्ड हाल समाचार पूछै छलियै यौ। अरे हाल समाचार कहाँ पूछ रहे थे? हमरा सब के वएह भगल, हमरा इग्नोर कऽ कऽ कनिया के टाइम दै छलियै ने। देखियो भौजी, एहन कोनो बात नहीं छै। नाराज छी अरे, अहाँ से। हमरा से नाराज भऽ गेलियै? हाँ। देखियो, से किया नाराज छी? बस। से किया नाराज छी अहाँ? ऐसे ही। देखियो, जखन देख तखन कनिया के टाइम देता, हमरा पर तऽ कोई ध्याने नहि छै। अरे यहाँ चलते देखै छियै, हम अपना कनिया के मारे पर तुलि जाइ छियै। अच्छा, माय बीमार है पड़ल, लेकिन हम एक रुपैया के दवाई तक नहीं से करब। तऽ सब हम देखै छी, कहऽ नहि पड़तै, सब देखै छी हम। तऽ की? अहाँके नहि कहऽ पड़तै। भौजी। दूर चल, अहाँ से बजि ए, देखियौ ने, देखियौ ने, सुनियौ ने। कथी कहै छी? अहाँ लए एगो गिफ्ट लऽ के एलहुँ हँ। हमरा लए? हाँ। और गिफ्ट? ए, देखा। झूठे। देखिए, ले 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 ले। खुरपी जाइ छै दऽ आबै लए, लऽ गेल छलै एखन तरकारी कमाबै लए, दऽ आबै छी। सोनमा के सिकरिया। अरे वाह, सोना के भौजी, सिकरी। अहाँके हम देबै। ई की भऽ रहल है? चूना लाल ई सोना के सिकरी अपन भौजाई के दऽ रहल है हन। केहन लगलै? आय हाय हाय, अरे बाप रे बाप, बड़ा सुंदर लग रहल ये अहाँके। बड़ा सुंदर है सोना के सिकरी। एहि बेर जे दरमाहा उठेलियै ने, सबटा दरमाहा उठा के आ सोझे सोना के सिकरी। नीक लगै छै? हाँ। नीक लगै छै ने? अरे एक नंबर लागैया लोके। आय हाय, हाँ। बड़ सुंदर है, सही में, सच में। अहाँके पसंद आयल? बहुत। आय हाय। गे दैया, गे दैया, हमरा तऽ किछु समझमे नहि आबै है, लेकिन खैर की करे, दऽ दै छियै खुरपी। कोइ छी अङ्गनामे? अच्छा, खुरपी? हाँ। ठीक छै, राखि दै छियै। अच्छा, ठीक छै। हँ, कोइ काम छला आरो? नहि नहि, कोनो काम नहि छलै। बौआ किया ओतऽ चलि गेलखिन? ओ के कथी गिर गेल? ओ पाँच किया हम ताकि लेबै, छोड़ि दियौ ने अहाँ। ए, ताकि रहल छियै। पाँच किया हम ताकि लेबै, हम छोड़ि दियौ ने। खोजियौ यौ बौआ, पंटा किया गिर गेलै, ओ खोजै छलियै। हँ, पाँच किया गिर गेलै, उएह खोजै छलै। हँ। हमरा तऽ किछु समझमे नहि आबै छै, एना किया चौकी पर नुका लग छै, जेना चोरी नहि ककरो भऽ जाइ छै। अच्छा, ठीक छै। कोई बात नहीं भौजी, हम चलती है तो चलती है, चलती है। अरे रुकू ना, ताकि दै छियै। ठीक छै चलती दीदी। है तो हम चल, बाय, फेर कहियो आबि जाउ ने। बाय। हम कतहु जाइ नहि छै, अहाँ अपना अङ्गने जाइ छै। ठीक छै। भौजी, ये क्या चीज है? ये क्या चीज है? गे दैया, गे दैया, हमरा किछु समझमे नहि आबि रहल छै कि चूना लाल अपना भौजाइके सोनाके सिकरी दै छलै आ ओ एते प्रेम से जेनाकि लगै छलै कि कनियाके दै छै। हमरा किछु समझ नहि आबै। खैर, कोइ बात नहि, कनि लछतरपुर वाली से मिल लै छियै। ये लछतरपुर वाली कनिया छियै, बुझियौ। ये कनिया, ये हाँ, की होय है? दरभंगा वाली बहन। हाँ। की कहू, तबियत बड़ा जोर खराब या हमरा। बुझियौ ये, आइए अहाँके तऽ बोखार से देह जरि रहल या ये। हाँ ये बहन। आँय? बहुत जोर बुखार लगा, 3-4 दिन से बुखार से धो धो दे जरैया। ये कनिया तऽ दवाई बीरो न करे आब कि एना पड़ल रहब? ये बहन, कतऽ से दवाई करैये? मर्दाबा से पैसा मंगलिए तो भाई गेले उन्डी कारी, कहै छै पैसा वैसा नहीं हो हाथ में को रुपैया। के कहलक कि पैसा अहाँके दुल्हा के नहीं है? नहीं, आइ कते दिन से 5-6 महीना से कमाई हन बहिन, एगो रुपैया हाथ का नहीं दै छै। केना घर द्वार चलबै छी से तऽ हम जनै छी। के दाय गे दाय, बुझियो घर वाली के इलाज कराबे ला पाई नहीं छै आ भौजाई के सोना के सिकरी दिए ला पाई छै ओकरा। आँय, हमरा तऽ लागे कि बात कुछ गड़बड़ छै, दालि में कुछ काला हमरा नजर आबि रहल या। हाँ, नहीं तऽ अपना कनिया एते बीमार छै, बोखार से जरि रहल या आ ई जे छै अपना घरवाली के इलाज नहीं कराबे छै। बुझियो तऽ आँय, एहनो एहनो कहीं लोक भेलै हन? आँय, अपना पर परिवार के देखते से नहि, आ भौजाइ ला जे छै एते बेकल भेल छै, सोना के सिकरी तब ऐसन रे फैसन रे, केहन केहन लोक भऽ जाइ छै से नहि जानि। चुनालाल बौआ छियै। ओ दीदी फेर एलखिन, कोनो काज छलन? उ बौआ से कनि काम छलै। यौ बौआ, ये बौआ। क्या बात है, क्या बात है? आ ये बौआ, बुझियौ आ अहाँ अहाँ जे छै कन्या के इलाज बारी किया ने कराबै छियै? कौन बोला नहीं कराते हैं? कौन बोला? हैं? यौ यौ हम अरे कल खुना यौ बौआ, डॉक्टर से अहाँ देखा नहि के। करबै छी, इएह करबै छै। है कनिया, केहन बात बाजै छियै? अहाँके बड़ दिया दोसर के घर में इसीलिए टांगल हम जरूरी छै। इसीलिए भौजी हम गरियाते रहते हैं एतुका लोग सब की। बढ़िया मने करै। भास के हमरा गरियाते रहते, नीक बात कहै छै तऽ गरियाएंगे गरियाते नहीं। रहते। हम नहीं अपना कन्या के देखते हैं तो दूसरा कोई देखता है? एकरे से देखै छथि ना। यौ, हमर कहला बोखार से देह जरै छै, हम पुछलियै हन तऽ कहै छै कि अहाँ दवाइ बीरो आनि कऽ नहि दै छियै, पैसा कौड़ी नहि दै छियै। ओ बेचारी कुहरि रहल हन, कतऽ से जेतै यौ? कोन दोसर सैं लग जेतै? हैं, कहू तऽ दवाई बीरो अहाँ करबेबै से नहि? हैं? कैसा बात बोलता है? दवाई खाया है उसको, धीरे धीरे नहीं शरीर में भीजेगा, यौ, अहाँ धीरे धीरे ठीक होगा। अहाँ कहै छियै दवाइ खाया, ओ बेचारी कहै छै कि हम कौन चारि बोला दिन है नहीं? मरै छी। अहाँके कनिया बोले है। वो तो झूठे बोलती है, उसको उसका मन है कि लाख 2 लाख रुपया हमको शरीर में लगा दे। नहि, अहाँ बेरी बेरी हमरा घर में की करबै छै, हमरा से नहि समझ में अरे आबै। हमरा कोन जरूरी है अहाँके? ओ तऽ हम खुरपी दै लए आयल छलियै। खुरपी दऽ देलियै तऽ जाउ ने तऽ आब झूठो के नौटंकी। हे, यहाँ के लोग सब कुत्ता बानर सब है। ए, चुप रहो। लाज शर्म होगा चुप रहो। तब ना। बेशरम। दूसरा के खाली टेटर निहारता बेशरम रहता है। के तोरा बुझियो अपन नीक बात- टेटर निहारबे नहीं करता है एतुका लोग सब। के दाय गे दाय, अच्छा ठीक छै, ठीक छै, हमरा ओहिसँ कोन मतलब यऽ? अहाँ अपना बहूके इलाज करैयौ आ चाहे नहि करैयौ। आ अहाँके कम से कम, अरे कम से कम देव के तऽ कहितियै ने कि दियादनी के इलाज हम करबाउ। कहै छियै करबै छै, अहाँके भरोसा में नहि छोड़ने छै। बुझियौ नीक बात कहलियै तऽ हमरे पर टूटि पड़सलै। हैं? अपन सब मुंह निहारता नहीं है, बानर सन के लगता है। लेकिन हमरा तऽ लागैया कि मौगी बहुत खेलाड़ि लागै छै। हम 2 बेर एलियै तऽ देखलियै जेना पतिके पकड़ि कऽ रहै छै तेना भरि पाँच पकड़ने छलै। हमरा जब देखलकै तऽ ई डरा कऽ भागि गेलै घरमे। लेकिन हमरा लगैया कि मौगी आइ चूना लालके किछु ने किछु चक्कर तऽ जरूर चलै छै। लेकिन एना हम जे छै एना हमहूँ छोड़े वाली नहि छियै। आँय, ओ बेचारी बोखार से मरि रहलै हन। आब एहन करै छियै कि मौगीके सियाके फोन करै छियै आ सभटा बात एकरा हम सियाके कहै छियै। अखने हम फोन करै छियै। नम्बर तऽ हमरा पास रहबे करै छै, बगलमे छियै तऽ नम्बर नहि रहतै? हेलो। हेलो। चूना लाल, झूनालाल बौआ छियै यौ? के छी? यौ, हम छी दरभंगा वाली, बगल वाली भौजी। अच्छा भौजी, दरभंगा वाली। हाँ। की बात ये? कहलहुँ बौआ, केना कहू, अहाँ जे छै 5 मिनट के लिए काम पर से जे छै अहाँ जल्दी कनि घर अयती तऽ अहाँ अपना नजर से देख लितियै कि हम कोन बात कहै छी। कोन एहन काम छै से हम घर पर आबि यौ बौआ, बड्ड इमरजेंसी वाला बात छै, ताहि दुआरे जे छै अहाँ अखन के अखन काम छोड़ू आ जल्द से जल्द हमरा घर पर पहुँचू। ठीक छै भौजी, हम आबै छी 5 मिनट के अंदर। ठीक छै, रखै छी। अगर जे एना कहितियै तऽ बात पतियेतै ने, अपना आँखिसँ जे देखतै मौगीके खेल बेल तब तऽ पतियेतै। गे मौगी, रुक तू, रुक दोसर के सिया के जे छीन के छहर महर करै छी से रुक। पूर्णिमा के चांद सा सुनर, पूर्णिमा के चांद सा सुनर आहा के चेहरा बड़ी निक लगैया भौजी आँखि के कजरा, बड़ी निक लगैया भौजी आँखि के कजरा। झुरने से बात की? चलो न घर अंदर। हाँ, तो देखै चल। छियै, कोई न कोई अंगना में टपक जाइ सही छै। बात करिए, सही बात करिए। चलो आओ, खुले आजादी से एकदम प्यार करते हैं, आइए। ओ मुझे प्यार हुआ, प्यार हुआ, अल्लाह अल्लाह। अरे, ये दिन में क्या साड़ी यहाँ बदल लै छियै? हमरा तऽ मन करत रहे खाली साड़ी बदलू और बस कनी सुंदर लागू देखऽ में, जे कि अहाँ हमरा तरफ रहू ओकरा तरफ एगो बात अहाँके कहू? की? अहाँ से हमरा एते प्यार भऽ गेल, एते प्यार भऽ गेल, अहाँ बिना हमरा एको रत्ती नीक नहि लागैत रहैया। सही में? सही में। छोड़ दियौ धोछी के, ओहने मरऽ दियौ। अ, हमरो मन करैत रहै अहीं साथे रहू, आ उ जे बीच में दरार बनि के रहै है का, तऽ कखन तो जाइ छै तऽ दीदी ई एलखिन हँ, मन तऽ जरि के रहि जाइ है हमर। की बताबू अहाँके भौजी, की बताबू। अरे अहाँके चलते हम अपना कनिया के एको रत्ती हम फुटलियो नजर से देखै नहि छियै, आ उ कखनो कुछ बाजलक तऽ ओकर बात झड़क लागल, अहाँके बात बहुत मीठा लागल। अहाँ आ काज पर जाइ छी तऽ मन होइया कि कखन अहाँ लग हम बैसी, कखन हम जाइ भौजी लग रहब, कियाकि अहाँ से मोहब्बत करै छी, प्यार करै छी। सब दिन अहिना रहब, बदलब नहि। खाली अहाँ नहि इरादा बदलब। हम क्या बदलबै? बदलक रहितै तऽ दिन में बदलि गेल रहितियै। जे तऽ सही बात कहै छी अहाँ, सही बात कहै छियै। पता यऽ, अगर हमर बस चलते न तो ओहि बंठा बेंगवा से के छोड़ दितियै और अहीं साथे भागि चलते दिल्ली में। अरे वाह। हाँ। अरे इहो दिन बहुत नजदीक आबि गेलै हन। हाँ। हाँ। सही बात, अहूँ ओहि बेमरिया के छोड़ देब आ हमहूँ ओहि बंठा के छोड़ के हम दुनू तऽ- गोटे भागि जायब। हम तऽ चाहै छी कखन ई मौगी मरे ताकि अपना दुनू गोटा अकेला जिंदगी बढ़िया जकाँ काटी। हाँ। कतेक नीक रहते उ दिन ना। हाँ, बड़ा नीक रहते कोरफुट्टा रे बाजार खसुआ। आब हम तोरी खूब के। नीक रहते, हम मरे छी तारा। ए, दबाई ए, करबी से। हमर जे दबाई करबी कथी देखबै, कथी? अहाँके बड़ नीक लागै छलै। हम कथी देखबै? ये देखिए। हम तऽ कहै छियै छमचिकनी के बढ़िया से जे छै गर्मी चढ़ा से उतारि दियौ अहाँ। सबसे गलती करैया बीच में। क्या आग लगाती है सब शर्मा पता नहीं। बिहार ए, कहीं। दोनों बड़ नीक लागै छौ। गे दाइ, गे दाइ, गे। अहाँ केहन हो गेलियै? आ? केहन हो गेलियै? अपन साइडे नीक लगै छै, हमरा दाइ के फुसला अपन या लेले छी। इएह सब करै धोची छियै। नहि तऽ। ए, धोची के छोड़बै ने, निकल धोची पर। निकल, देखिए, निकल, अरे उसको छोड़ के बात कर। ओकरो छोड़बै तऽ तोरो नहि छोड़बो, अरे, कोन फुटा उसको फुटा। बात- तोरो नहि छोड़बो आब। उसको बात नहीं कर सकते हो। तखन जे छै बेरा ओकर की काम अपना छै? सिया से हम कुछो सब करब। सवारे पूरा न होय बेसर में। छुछुनरी बेहाया बेसर हमरा तोरा बड़ नीक लागै छौ। तोरा अपना लए खट्टा लागै छौ रे। अरे चुप ये। कते चुप ये, कते चुप ये। बात करता है, बात करता है। बाप का आलू 200-400 रुपया कमेला से होता है, हैं? उसमें शौक मनाओ तो आपको बहू का पूरा होता है, सबका शौक मनाओ तो हम पूरा करते हैं, हैं? अब बात करते हैं। हाँ रे, ई पूरा कर जा। हाँ हाँ, वो पूरा करे छै। ई पूरा करती ने, अहाँ हमरा मुंह में दीवार लगले, हमरा मुंह में आय, दीवार लगले। आय, झूठी हम मौगी। तो हाँ ना कर पड़ा जो। अरे ओए तू दिन निकले हटते हो। तो तुम हमरा से बियाह कर अरे ले, हटते हो। झूठी हो गेली, बाजार खसा अरे ले तू तो। हटते हो कि नहीं? बाती आठ में कर फुटा बाजार तुमको खसा सल्फाट ले के तो। गोटी आइन क्या खिया हाँ के तो मारे खिया देगा। के मार देले, खिया मार देले, देंगे जब हम। कर फुटा ले तो सल्फास बाजार के गोटी खसा। खियाबा जा गांव समाज के आदमी नहीं छै जे अहाँ खिया देबै। जखन मांग में सिंदूर देलियै तखन बड नीक छल, आँय? आ आइ बर बीमार भऽ गेलै तऽ ओ खराब भऽ गेलै तऽ दसरा खोजे लगली। हे चुप शरम आ कहीं के। आग लगौनी कहाँ हाँ, गए? दबाई लगी जे बहिने पैसा अहाँके मोन है, सीधे मारि दितु हम, पाती पाती दागि दितु। अपना देहमे दम तऽ हेबे ने। कते ने दम छै? दम नहि छै, ओकरे एगो दम छै। आँय, लोभ धऽ दैया कनि तऽ बुझै छौ, हमरा बड्ड लोभ दऽ देलक। चिन्ह देखै तोरा छोड़बो नहीं, आ चल देखे जो तू केना आबे एकरा घर में। आई धोती के तो जे होते से हम करी गे धोती। आय। अपना भतार त मन मेरा जानू का कुछ नहीं कहो। हम तोरा जानू के एक तोरा त गोड़ चटको मार। देखिए, हम एते सामान दै छी। के तो गली कुट निकल हमरा अंगना से, निकल। तोरा लगल है झगड़ा होता हमरा घर में। छमचिकनी अपना रहबै नहि। पर साक सगात पर तऽ दसरा के सह के फुसरा करबो। के शरम भर चुल्लू भर पानी में डूब के मर कला मर तू देख मर ग निर्लज्ज पति दिया हमरा अंगना में आबै है। बेशर्मी सब एहन छै, देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, एहने आदमी जे छै गाँव घरके माहौल खराब करै छै। अइयो अपना पतिके जहाँ नमक रोटी दिया तऽ ओहीमे जे छै सबूर संतोष से रही, इज्जत मान मर्यादा से रही, ना कि दोसराके शौक करी आ नहि दोसराके पति पर आ दोसराके जे छै। अब की बताउ, अहाँ सब समझबे करत होबै। तऽ एहि तरहके नजर कभी नहि डालब। अरे दोसरा के धन पर आ दोसरा के पति पर हक जताबे से जे छै किछु नहि अहाँके मिलत। कहै छै कि अनका सामान देखली तऽ बौआ आ छीन लेलक तऽ मुँह भेल कौआ। आइ जे छै सौंसे समाजमे जे सुनत तऽ मुँह जे छै अहाँके देखाबे लायक रहत। ताहि दुआरे जे करतूत ई सब केलकै हन अहाँ सब नहि करब। अहाँ सबसँ हम हाथ जोड़ि कऽ निवेदन करै छी कि अपना अपना पति पर नमक रोटी खाइ छी, लेकिन अपना घर दुआरमे इज्जत से रहू, मान मर्यादा से रहू।